My छियो। तू my के नाम पे कलंक छै, कलंक। मार तोरा के बेदी लंका डा। हाँ। ई की ई की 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 करै छी रे? माय। कतऽ चलि जाइ छी फेर? कहली की हँ। हम भेटे जाइ छी मम्मा से। कहलियौ जे हर समय जे गाँवमे देखै छियै सौंसे गुदुर गुदुर भऽ रहल छै आ टुप टुप की करै छी, सुबह निकलि जाइ छी, शाम निकलि जाइ छी, कखनो दुपहर निकलि जाइ छी। अगर भाइके मालूम भऽ जेतौ तऽ फेर तऽ जे छै से गंजने करतौ। एक काम कहलियौ की दाइ? हँ। जे तोरा अगर मिलैएके छौ ने, हँ, तऽ भाय तऽ चलि जाइ छौ काम पर। भैया सब तऽ रोज जाइ छै। तब 8 बजे चलि जाइ छै आ साँझमे जे छै से एके बेर 8-9 बजे रातिके आबै छै। तऽ एहि बीचमे जे छै से एतै बोला ले ने, अपन एतै बात उत अपन कऽ लिहेँ, अपन चलि जेतै। आ ओनामे जानै छी गाँवमे सब भऽ जेतै हल्ला जे कतऽ झुलनीके बेटी रोज जे छै से निकलि कऽ जाइ छै। घरमे? हँ। सुन ने, काकी सब अतै तऽ? काकी सब अयतै तऽ हम रहै छियौ ने, आ ओ चलि जेतै तभी हम बाधबोन जायब। ठीक छै, इहो ठीके छै। हँ हँ, तऽ जो फोन करबऽ कर। गेल रहलियै? हँ। फोन कैली? कऽ देलियै। की कहलकै? पहिने तऽ कहै छलै कि डर होइए। हँ। हम कहलियै हमर भैया सब काज पर चलि जाइ छै। माय कहलकै। तऽ आबै छौ? ठीक छै, लेकिन अयलहुँ ने एखन तक। सुन ने, हमे साइड हो जाइ छियै। हमें आसमां से भेजा है जमीं पे, जाओ एक दूजे से प्यार करो। लाली, लाली। आइ गेली। हाय, सुन ना, अहाँके माय नहि ने कुछ कहतै? अहाँके माय माय कहलकै ये तऽ बजाबे लगो। अच्छा अच्छा, माइए कहलकै तब तऽ ठीक है, चलू अंदर। आउ ने। आब सब दिन एतै आब की। अखन तक नहि एलै हन। आवाज होइ छै, मेहमान तऽ आबि गेलखिन हन। ठीक छै, एतहि हम रहै छियै गेटे पर आ जाबे जे छै से नहि निकलि कऽ जैथिन, नहि तऽ एहि गाँवके जे छै से तेहन छै, ओ लबड़ी मौगी धछिया हर समय हमरा अङ्गना आबैत रहैए। अगर ओ जानि जेतै जे झुल्लीके बेटी छै आ ओ लड़काके रखने छै मंगलाके, तऽ सौंसे बस, गाँव भऽ गेलै। ढोरा पीट कहलियै देतै। की अबैत बेर देख लेबै रास्ता पर। ठीक है माय, गोर लगै हँ छी। नीके रहथिन। कोनो दिक्कतो भेलनि? नहि, कोनो दिक्कत नहि भेलै तऽ माय। कहलियनि कि जे कनि चाय पी लेथिन ने तब जैथिन। नहि माय, बादमे एबै तऽ चाय पी लेबै। आओर एगो बात बुझथिन ने की? जे एके टोलामे ने दुनू गोटाके घर भेल तऽ हर समय एबै तऽ देखै छियै टोला मोहल्लाके केहन छै। आ टोला मोहल्लाके तऽ सबसँ एगो जे लबड़ी काकी छै ओ तऽ ढिढोरा लगै छै, ढोलक लै छै आ सौंसे पीट दै छै। अरे माय, अहाँ साथ देबै ने तऽ हमरा दुनू के कोई नहि रोकि सके। दुनू आदमी प्यारो करबै आ बियाहो करबै। एक गांव के छियै के मतलब की बस। मेहमान अहाँ एहन माय सबके दे। कहलहुँ की मेहमान लाली? हम तऽ साथ अहाँके देबे करब, लेकिन हमर बेटा 8 बजे चलि जाइ छै ड्यूटी, आबै छै 8-9 बजे रातिमे। तऽ एहि बीचमे 2-4 दिनके बाद आयब मिलै लए, 2 दिन 4 दिन पर। ठीक। रोज ठीक है। नहि आयब। ठीक है माय, चलै छी तऽ आबै। हँ, नीके रहथिन। माय, देखी आइ केहन फील लगै छै। हँ। आइ जे छै से कोइ जाइ जानबो नहि कलै। कोइ जानै छै? तऽ अहिना कऽ कऽ 2 दिन 4 दिन पर जे छै तू मिलिहे आ तकर बाद हम जे छै से रहबो, साथ देबो। हम आबै छियौ दूरा परसँ। ले, ठीक छै। अरे यार, काम केहन भेलै हन? काम पर से तऽ एबे केलियै। बौआ। फिर जाए खाना खा के एलियै हन। आइ आइ सवेरे चलि एलही रे बौआ? हाँ, चल ले माय जल्दी। सवेरे के बात नहीं है, नाश्ता दे, दोबारा काम पर जेबे। तू फेर जबू? अरे यार, अभी आधा काम कऽ के एलियै हन यार, भूख लग गेल छै। देखी जाइ गे। ठीक छै ना? हँ, ठीक। कहलियै शाममे अयती रहए तऽ कनि तरकारियो आर छलै घरमे खतम, तऽ निने अयती रहए ने। अच्छा, साँझ में हमरा लिखवा दिया फोन पर, हम लेते उधर से। खाना नहीं तो खा हम ही लो। लेते वो, छोड़। अच्छा, जो खा लेगो जो। चल चल भाई। खाना निकाल ना, खाना निकाल। ए, निकाल। बाहर निकाल, बाहर निकाल, चल। अब ना दै छौ निकाल के। अच्छा, बाहर निकाल, अब कल पर जाओ, हाथ पैर धोने चल। ला, आब हाथ पर दे। जो जानै छी एहि समयमे एतना बजे से एतना बजे तक हमरा लगै छौ जेना करेज एकदम थर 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 कँपैत रहै छै। किया? किया? देखी, आइ टिफिन देनाइ भूलि गेलियै तऽ वएह देखी दुनू छोरा आबि गेलै। सुन न, याद कऽ के दुनू भैया के ने टिफिन धैये दियै। हँ दाइ, अगर हमरा नहि रहै याद तऽ तूहों जे छै से सबसँ खाना ओने जब तक निकाली निकाली, ओहिसँ पहिले टिफिन ओकरा झोरामे दऽ दे। ले, ठीक छै। ठीक छै, चल खाना निकाल। दाइ, खाना निकाल, हम आबै छियौ कनि। खा ले बौआ। भैया, आबा ने, निकाल दे छियौ। आ चलि जइहे आ कनि साँझमे तरकारी नहि है, घरमे सठल छै। ए, हमरा लेट हो गया। हमरा एक काम कर, खाना वाना छोड़, हमरा जल्दी टिफिन ला, हम जाइ छी, जल्दी ला। रे जो ने घरे में खा लेगो जो। नहीं, अब हम नहीं आब अइलो तऽ की लागल। टिफिन लऽ कऽ जो खा लेगो। ए तू खा ले रे, हम जा रहलियो, तू आइहा पीछे से। मुरही प्याज धऽ देलियो हँ। अच्छा कोई बात नहीं, हम जा छै, तू पीछे से आइहा। चलिए जल्दी आ, हम वहाँ ओतऽ छियै रुकल बस स्टैंड। नहि खबौ? हम लऽ लेलियै छोटको खाना। भैया के ओहिमे धऽ देलियै ये हो। हाँ छोटको भैया के ओहिमे धऽ अच्छा चल देलियै। ओतऽ खा लेट चलो, दुनू लेट कोइ हो जा गिलास रे, चल खाइयो नहि दै छै तू तऽ आओर हड़बड़ा। चल लेट भऽ गेल, चल। कथी भेलै कनि ओहि बाड़ी मे मुरही जे छलैया, मुरही प्याज हाँ। आ नीमक धऽ के आ भैया के दुनू के आ रोटियो भुजिया तऽ रहै। रोटी भुजिया नहि देलियै। कहलियो दाइ की टाइम तऽ भऽ गेलै आइ। टाइम भऽ गेलै, लेकिन हम भैया नहि गेल छलैया तऽ हमरा जीव थरथराइ छलै। किया तऽ कहलकै रहै जे 2-4 दिन का आबिते 4 दिन। होतै तऽ। हमरा तऽ अथियो लागै हो गेल दाइ। हाँ एलखिन, हाँ नीके रहथिन मेहमान। दाइ चल ने बैसू ने घरे। खाली गिलास सब नहि ने जा, आ कनि नाश्ता आर खिया दियौ। हाँ रोटी भुजिया। जय भगवान, एहि बीचमे कहूँ हमर दुनू बेटा नहि आबि जाय, चाहे कोइ गाँवके लेट लोक किया सब कऽ नहि आबि देलियै? जाय। लेट भऽ जाए कन की करबै, कन डेराइते छुपते आबै ने। हाँ जे होइते छै, जाउ ने, हमर माय राजी छी, तहाँ डेराइ किया? यै दीदी। हाँ हाँ कनि कोदारि देथुन ने, कनि बाड़ीके तामथिन, कोबी रोपथिन एहिमे। कहलहुँ कि जे कोदारि नहि छै, ओ नहि छलखिन ओ काकी। हाँ उएह गाँववाली काकी लऽ गेलखिन हन, आ हुनके अङ्गनामे छै। तऽ बाहरमे केला ठाढ़ छथिन? नहि बाहरमे हम गेला तऽ अङ्गना घर छै, बाहरमे लोक तऽ हरदम कोनो लबकनिया छै जे हम घरेमे अबैत रहबै। रहब ठीक। जाउ ने ओकरे से मांगि लेबै, कहबै झुल्ली वाला कोदारि छलै। बस भऽ गेलै। अहिना अहाँ सब दिन भेट अबै। अये दीदी, की घरमे कथी बजै हन? घरमे टीवी जे छै से खोलि लेतै। हमर छौड़ी छै ने, ओ हर समय टीवी खोलि कऽ छोड़ि दै छै। टीवी जरा बुझाइ छन मनुख बजै है, कर कुटुम ए आयल तऽ छन। टीवी मे मनुख नहि बजै छै तऽ कोनो जानवर बाजै छै। जाउ ने। ये आन दिन हमरा चाय दै छलथि पियै लए, बैठू कनि, आइ हमरा भगाबै छै। सुरम केला भगाएम जे छै से काम छै। देखी तऽ घरमे आदमीके आवाज। जाउ ने मांगि लेब, अहाँ तऽ एकदम कोनो बात के जिद्दी भऽ जाइ छी। कोनो दालिमे काला है ताहि दुआरे। हमरा तऽ जी छन छन होइ छलै। मेहमान हाँ ठीक छै, जल्दी चिकन चलि जाथिन। कैला माय? ओ लबड़ी मुँगी नहि छै ओहि टोला वाली लबड़ी काकी, हाँ दाँत वाली, उएह आयल छलै कोदारि मांगै लए, आ हमरा ओकरा बहाना कऽ देलियै जे गाँव वाली अङ्गनामे छै, अगर ओ नहि देतै तऽ फेर नहि कहूँ आबि जाय। आ काल्हि से की करब, आब तुरते चलि जायब। हाँ आब ज्यादा टाइम नहीं पड़तै लगे। ककरो नहि। वो हाथी दांत वाली हइये हो खच्चर। हाँ ठीक। भरि गाँव के चुगली लगेने घुरे सबके कहने। ठीक है माय, चलै छी। हाँ ठीक छै, नीके रहथिन, लेकिन देख सुनि कऽ अयथिन। माय हाँ गे चल ने खाना आइ लगा तऽ दै। हमरा जे छै से बुझी पूरा देह लगै छै पानि पानि भऽ गेलो डरसँ। अहीं मौगी चल चल खाना लगा दै छी, चल खाना लगा दै छी। यौ बेचन बौआ। हाँ गोर लागै। खुश रहू। कतऽ जाइ छी दुनू भाइ? घर जा लेकिन काम काम पर से घर जाइ छै। ओ काम पर गेल छलियै? की बात? अहाँ सब टीवी खरीदलियै हन? चाची अहाँ केहन बात करै छी? घर पर खर ना भी है हमरा, टीवी कहाँ से? देखै छै पढ़ाई लिखाई छोड़ के काम धंधा करै छी कि घर बनायब। बनायब। टीवी हम सबके घर कहाँ से दुआर खरीदब है। एते महंगा टीवी 10-15 हजार के? की भेल जी? यौ की हेतै, आ कुटुमो आयल छथि नहि अहाँके? अभी तक तऽ कोई कुटुम्ब हमरा यहाँ आबै नहि है कर। कुटुमो नहि आयल छथि? नहि। यौ हम गेल छली अहाँके अङ्गना, बुझलियै? आय हाँ अच्छा की? यौ हम गेल छली कोदारि मांगै लए, बुझलियै? हाँ तऽ अहाँके मम्मी तऽ कोदारि देबे नहि कहलथि, कहलथि कि जे बगलवाली काकी लऽ गेल छथिन। अहाँके घरसँ मतलब आवाज आबि रहल छलए आदमीके। हम तऽ सस्पिशनमे पड़ि गेली, बुझलियै? जे अहाँ कहै छियै टी वी खरीदबे नहि केलखिन हँ, तऽ कथीके आवाज आबि रहल छै, बुझलियै? ठीक है चाची, अहाँ निकलू, हम जाइ छी घर। ठीक छै, हमहूँ जाइ छी अपन। रे भाई माँ झूठ कैला बोललक टीवी लेलकै? वएह तऽ तऽ कहियो काम नहि करै छलियै। थाकि गेलियै यार, बैठ। की करै छी माय माय गे? बोला। की करबै, देखै छी कल पर जाइ छै, कते एहिठमा घास छै, राति बिराति जाइमे कते दिक्कत होइ छै। कहलियै एक रत्ती छील देला तऽ दुनूमे कोइ नहि बात सुनै छै। ले एकरा घर में रख दे मैं। कथी लेलियै? मैं कुछो नहीं, सब्जी ले लियो खरीद के। सब्जी है। कहले रहली सब्जी लेबे ला तऽ लेलियो सब्जी। हाँ दाइ राखि दे। की काम काज आर केना भेलै बौआ ठीक छौ बैठ ठीक है पहला दिन बहुत परेशानी भऽ गेलै काम में की आइ बड्ड देखै छौ तोरा मनहूस किया उदास छी बौआ केला माथा पर हाथ दै छी की भेलौ अबैत रहलियै काम कऽ कऽ हाँ ओ काकी जे हौ जे कोदारी मांगे ला आलो रह ओ लबरी काकी हाँ हाँ ओ कहलकै हन जे घरमे आवाज कोनो चीजके अबैत रहल तऽ पुछली अहाँ से माय से तऽ कहलकै टीवी तऽ झूठ तू केला बोलली टीवी रे उ धोछिया ओहिना आबैत रहै छै हरदम कोदारि मांगे ला तऽ खुरपी मांगे ला तऽ कहियो दही ले ला तऽ कहियो तरकारी ले ओहिना ओ आबैत रहै छै हर समय देखी ओहि आ हम धरफड़ जे छै से हम जाइ छलियै बथान पर तऽ कहै छै कथीके आवाज छै अपना घरमे कुछोके आवाज होइत रहै छै जे ओ आवाज कहै छै तऽ हम ओकरा गुस्सासँ कहलियै कि टी वी चलै छै घरमे तऽ कोइ रहै छै ने एक तऽ खाली अपन बहिन रहै छै हमर सबके हम दुनू भाई काम करे ला चल जाइ छै तू बाहर में रहली तऽ घर में फेर आवाज कथी के अबैत रहली रे नहि रहे तू दोसर मौगी के बात लऽ कऽ तू किया ओ कूदै छै अच्छा हमरा छोड़ बात छोड़ पर विश्वास कर भाई अखनो रे। अखनो तू देखी जे बहिन घर में छौ कि नहि अच्छा छोड़ ओकरा लगे गलती कहीं कुछ भऽ गेल होतै, चल भाई छोड़। ठीक हो माय चल कोई बात नहीं है ना पर कान पर सुनल आ आँखि से देखल विश्वास करे जाय कान पर सुनल नहीं विश्वास करे जतेक जे छै से कोई चीज देख सुन कऽ आ तकर बाद बोली आ बिना आँखि आँखि कान से सुनलिही आ तू तुरंत कदम उठावे लगली तुरंत एहन जुमान लड़बऽ लगली बोलऽ लगली तू आइ एहन बात बजै छी आ उ लबरी मौगी तऽ ओहिना भरि गाँव जे छै से बयान परसने बोलै छै तऽ एहिना सब अगर कोइ सुनतै तऽ कहतै ओकर भाइयो एहन बात कहै छै बाप चलू जो कल पर जो हाथ पैर धो के आ अच्छा सुन ना माय कनि पानी भर हम दुनू भाई के कनि काम ला बात करै छी जो कनि पानी लऽ के आ। ले हम पानि चला दै छौ या भाई रे हमरा तऽ कुछ शक होइ हो माय कुछ छुपावे हो अपना सबसे बुझलही एक काम कर कुछ प्लानिंग बना सोच तू ही कुछ दिमाग लगा प्लानी की बनब हाँ जब शके तोरा बुझाइ छौ आ हमरो तऽ शक बुझेबे करै छौ हाँ तऽ ऐसन कर कामे पर न जा दुनू भाई सही बात है माय के पता नहीं लगावे लगे दी है है ना घरमे तऽ कोइ न रहै छै माइए रहै छै या कि बहिने रहै छै हम्म तऽ ऐसन कर जे अपन दुनू भाई बाड़ीमे हम्म, बैठत चुपचाप केकरो पता न चलैके चाही सही माय बाप मायके कहबै जे काम पर जा रहल छी हम्म। अपना न जायब आ बाड़ीमे बैठब काम के लाथे हाँ। बाड़ी में चल जाती आइ उहे चीज देखे के अपना आरके जे आखिर घरमे वास्तवमे कथी के आवाज अबै छलै की आवाज आँय हाँ एक काम चल चल बौआ देखी पानि कल के चला गो आ तब देखी चलि गेलै दाइ गे लाली भैया घर में छौ भैया आयल छलियै हाँ गे अखनी अयलै तऽ कहलकै खैबै तऽ कहलकै जे पानि चला देगो तऽ पानि चला हम देली तऽ बुझबो नहि केलियै भैया आयल छलै गाँव वाली जे लबरी काकी छौ से बुझी छोरा के कथी कहाँ माथा में भरि देलकै से दुनू भाय आइ टेंशने मे छै भैया हाँ गे अहाँ नीके रहू ले मान कहलहुँ कि की आइ घर नहि जाउ घर नहीं जाओ हाँ, मतलब घर में नहीं जाओ की गाँव वाली नहि छै चुंगली लबरी अच्छा अच्छा से वो हमरा भैया के किछु उल्टा सीधा कहि देलकै यऽ से माय से रहलै यऽ सवाल जवाब करै हाँ बहुते एकदम बक फूट के हम छै तऽ घरमे सुतल छलियै तऽ जानै छियै एहन हम छै अगर छोराके पूरा भनक लागि गेलै तऽ कुछो कंडब कऽ सकै छै घरमे तऽ एहिके बढ़िआँ हम कहम जे शुभ शुभसँ दाय दुनू गोटा कतहु निकलि जेतै जे तूहो जे छै से हुनको जान बचि जेतै आ तोरो बचि जेतै आखिर तऽ किनको बेटे छियै आ एते जे छै से हमरा सामनेमे छौड़ा दुनू ओते मारतै पीटतै अगर किछु कहिए दै तऽ हमरा सहल जायत जो बाबू नीके आ फोन आब जे छै ने जाइ छियै हमसब ट्रेन पकड़ि लेब दरभंगा से दिल्ली निकलि जायब की जाओ आ सुनू ने की केकरो नहि कहबै आ कोइ पुछतौ ने तऽ कहीं हमरा मौसीके लड़का छी किछु बजबै नहि हँ नहि बाजे आ दाइ एना करबै मेहमान तऽ भाइयो कहबै तऽ नहि हेतै कतहु जाकऽ जे छै ने तकरा सिन्दूर लगा देबै तऽ कते दुनू पति पत्नी। पति पत्नी ठीक छै माय दिल्ली पहुँचबै ओतऽ बियाह कर लेबै। हँ पहुँचते हम फोन करब आ रास्तामे सिन्दूर लगा लेबै तऽ कोइ टोक सुन ने छोटका मोबाइल तोर वाला लऽ लेलियै वह ओकरा स्विच ऑफ केने रहब खोल खोल के तोरा हँ बाबू ठीक छै वाह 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 माय वाह तू नीक केला वाह की भेलो रे तूहे पूरा प्लान बनबैत रहली रे हुनका पर मार दे का जान से आखिर हम माय छियौ ने तोर रे बौआ माय छियौ तू माय के नाम पे कलंक छै कलंक मार एकरा के बेदी लंका डा बौआ ई की ई की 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 करै छी रे? माय के नाम पे कलंक छी। एकरा तो तमाम कहिए देलियो। हाँ। लेकिन उ सार और छौरी बेसी दूर नहीं गेल होतो। हाँ। पीठे पर चल। चल। नहीं तो फरार हो जातो। ओकरो खत्म कऽ देबै, चल।